नव मिथिला फाउंडेशन 100 विद्यार्थी के शैक्षिक सामग्री तथा गाछ वितरण कयने छै। फाउंडेशन एनएमबी बैंक के सहकार्य में जनकपुर धाम स्थित याज्ञवल्क्य संस्कृत माध्यमिक विद्यालय के विद्यार्थी सबके शैक्षिक सामग्री तथा गाछ वितरण कयने छै। 100 बाल बालिका के झोरा, copy, colour box, pencil box आ गाछ वितरण कयल गेल फाउंडेशन के अध्यक्ष अमित शाह जानकारी देलनि अछि। फाउंडेशन प्रत्येक वर्ष विद्यार्थी तथा बाल बालिका सबके शैक्षिक सामग्री वितरण करैत आबि रहल छै। अपना सब सामाजिक उत्तरदायित्व अंतर्गत ई कार्यक्रम निरंतर करैत आबि रहल अध्यक्ष शाह बतौलनि। कार्यक्रम में एनएमबी बैंक के मध्य प्रदेश प्रमुख कमल पोखरेल, याज्ञवल्क्य संस्कृत माध्यमिक विद्यालय के प्रधानाध्यापक संजय झा, एनएमबी बैंक के एरिया मैनेजर कमलेश प्रसाद यादव, जनकपुर धाम शाखा के मैनेजर सौरभ सर्राफ लगायत उपस्थित रहल छल।